आग लाली से जप अलंगिए बहिनिया। आगे सुतली में चलिए बहिनिया लाली से जपला गे की। आ गई सपना में देखला बहिनिया, आ गई जोगी अइलै दू वरिये के बहिना। आ गई सपना में देखला बहिनिया, आ गई जोगी अइलै दू वरिये बहिनिया। आ गई ऐसा नोत सपना बहिनिया का बहू ना देखा लागेगी। आ गई ऐसा नोत सपना बहिना के बहू ना देखा लागेगी। हाय हे भगवान, मैं नित्य दिन अपने महल में लाली से इस पलंग पे सोती थी, कोई सपने नहीं देखती थी। आज आज जब मैं अपने महल में लाली से इस पलंग पे सो रही थी, अचानक से एक सपने देखी हूँ और सपने में देखी हूँ कि हमारे सिंह दरवाजे पे एक जोगी महात्मा आए और वो 3 मिट्टी भिक्षा के लिए कब्जे धुने रमाड़े। लेकिन मैं कैसे मान लूंगी कि हमारे सपना सच हो जाएंगे। ऐसा करती हूँ, मैं सुगो और सिपाही को बुला करके उन दोनों को सिंह दरवाजे भेज देती हूँ और वो दोनों देख के आ जाएंगे हमारे सपना सच या नहीं। आग कहाँ गईला किया न भई लगे, आगे सुगिया गई न और आगे हमारी। आगे चला दिसे बाग सुगो देरी ना के लगाई बागे की। ए बड़ा देरी अलागो तसुगो गे, आ गई भीतरी के माँ हल में के सुगो गे। आगे तारा देरी लागो के सुगो या जुए के दीना में के की। प्रणाम मलकान। खुश रहो सुगो। हाँ बोलिए, क्या बात है? अचानक से आ गई। हाँ मैं अचानक से आ गई। इतनी देर से आवाज लगा रही थी, कहाँ थी रे? मलकान सुबह होने वाले हैं, आपको पता नहीं है क्या? सुगो। हाँ मलकान। जानते मैं तुम्हें किस लिए बुलाई? किस लिए बुलाई हो? आज रात मैं अपने महल में लाली से पलंग पे सो रही थी। हाँ तो इसमें कौन सी नई बात होगी मलकान? अब तो नित दिन अपनी लाली से पलंग पे ही तो सोते हैं ना। हाँ लेकिन बात आज कुछ और है। क्या बात है? बात यही है, जब मैं लाली से पलंग पे सोई थी ना, तो अचानक से एक सपने देखे हूँ। अचानक से? हाँ। क्या सपना देखे मलकान? सपने में देखी हूँ हमारे सिंह दरवाजे पे एक जोगी महात्मा आए। तो क्या हुआ? आए तो आए, आने दो, उनसे क्या है? जा तुम देख के आओ हमारी सपना सच होते या नहीं। अच्छा तो ये बात है। हाँ। कि आप सपन देखे हैं कि अपने सिंह दरवाजे पे कोई जोगी महात्मा आए हैं। हाँ सुगो। और हमें जाना होगा देखने के लिए। हाँ। मलकाइन क्या हुआ? अभी देखिए अंधेरा है, मैं कैसे जाऊंगी? कैसे जाएगी? पैदल जाएगी, पैदल। वही तो डर लगता है। डर किस चीज का? भूत का। नहीं, साथ में सिपाही को ले लो। सिपाही? हाँ। क्या बोलते हैं मलकाइन, जानते हैं वो खाली खा लेते हैं, खाली दारू पी लेते हैं और सोया रहता है, एक भी काम नहीं करते हैं। क्या सिपाही एक भी काम नहीं करते हैं? नहीं। कहाँ है उसे बुला तो। बुलाएंगे क्या, सोया होगा दारू पी के। बुलाओ उसे, आवाज लगाओ ना। रे मंत्री, मंत्री है रे, रे मटका धुमा देखै छी सुनै छै मलकाइन, हम केना बोलै हूँ बतबो त। और आवाज लगाओ ना, आ जाएंगे। रे कोरिया धुमा, अब बाकी कहियो सबको दो घाय दिलियो। अरे ओ सिपाही, सिपाही, तुम ही आवाज लगा। सिपाही है रे। हाँ, प्रणाम मलकाइन। की बात? पूछो कहाँ रहते हो? बाथरूम में चलिए, आधा होले आधा रही गेले। क्या? पैखाना खोली बतैयो नेरी। सिपाही। हाँ, की बात? जानते मैं तुम्हें किस लिए बुलाए हूँ? की की बात बोलो। आज रात मैं अपने माल में लाली से इस पलंग पे सो रही थी। कहिया नीचे हम सुते रहो? कभी भी नहीं सिपाही, फिर भी जानते हो क्या? जब मैं लाली से इस पलंग पे सो रही थी ना, अचानक से एक सपना देखे हूँ। अचानक? हाँ। सपना में की देख लो? सपने में देखी हूँ हमारे सिंह दरवाजे पे एक जोगी महात्मा आए हैं और वो 3 मुट्ठी भिक्षा के लिए कब से धुनी रमा रहे। सपना में देख लो मलकाइन ना? हाँ। देखो मलकाइन, सपना कहियो नहीं होले, अपना नहीं होले, नहीं हुआ देबे। तुम नहीं होने दोगे। तबे की? एकरा लगे जिम्मेदारी छै सपना, ऐसे तो नहीं हुआ देबी। जा देख क्या हो, हमारे सपना सच होते हैं नहीं। देखो मलकाइन, सपना के अगर तू बात कहलो ना, हम एगो बात कह दे छो। बोली हाँ? बोलो। राती 12 बजे रे रात, बुझलो ने? हाँ। पूरा नींद में हम सुतल रहिए। हाँ। सुतले सुतले जब हम सुत गेलिए मलकाइन। हाँ। कहिए दिया। अरे बोलो ना। हाँ, हमरा पैखाना लग गेले, बुझलो ने? जैसे पैखाना लागले हम दाबला दाबला चल गेलिए बाथरूम। बाथरूम के छौ ठीक खस कर निकली गेलिए मलकाइन। याग भाई रे टंकी, जैसे के छौ पैर उठा के टंकी पर धर लिए मलकाइन, टंकी टूट गेले, ओकरा में हम गिर गेलिए आ तो दुनू निकाल एकदम। हम तरफ चाट रहलियो ने, आरो ने मारे कहाँ है तुमको? हे गे निंदो मरल है की गे? नहीं, हम तोरा मारल छियो। सिपाही। मलकाइन लागे छे मारि लेलके। ये तुम सपने में देखा था? हाँ, सपना में देखलिए तो दुनू सब गंदा चाट लेले। वही तुम सोचता है कि ये सच भी हो जाए। जा देख क्या हमारे सपना सच होते हैं नहीं। अब हमें सपने लिए हमारा सपना फेल हो गया, तोर सपना सही हो जाता। अरे जाओ ना, हमारे दिल कहते हैं कि ये सपना जरूर सच हो जाएंगे। देख के चले वहाँ। हाँ। चला तब गे सुगो। हाँ रे मंत्री। ठीक है। ठीक है मलकाइन तो जा। अरे किस के बता? हाँ, तब जे मलकिन कहलको चल होते। तो ना जीबी चल। ये देश चल होते। दरवाजा घर होले। चली रे। चल आगे चलबे मैं, चलबे न सुगोगे, आगे सीनदार आवाजबे न सुगोगे। अरे जल्दी से चलबे रे मंत्री रे, अरे सिंहदार बजबे ता चलबे। चला दिस चल गे सुगो सीनादार अजबे की। ए झूमे जब गेलिए रे मंत्री सिंहदार अजबे की। गे सुगो रे नहीं होइ छै अपना। हम कोई बाबा लबा छौ? कहाँ को जल गए रे? छौ खाली मर्दबा टुक टुक हेरे। हे। ए गे। मर्दबा के छै? हो लागे छौ तोरे लभर रंग। कौन? हो मर्दबा। हे रे, हमरो लभर मर्दबा हते कि छोड़बा हते? छोड़बा। तब की? हे गे, हमरे मिस्टेक भए गेल। हे रे, अब की करब तखन? झूठे कहन छै मलकनी की। चल घूम के चल चल। एकम कर कोनिए चल। हाँ, कोने कोने चल, या भदौल होते हुए चल जेबे सहरसा। अब वहाँ जाके की करबे? ठीक है, चल। चल। ज्योति से ज्योति जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते। आई के my जय रे मंत्री। अलाय निरंजन, जय व गुरु गोरखनाथ की जय हो। हे हे चक बगला, तोरा सुझे पक्का न छा। मारेंगे सोटा से। चल कथौ न छा की लौकै न छा और की मोतिया बिंद हो गेल छा। ए बचवा, किम कोरोटी भे गेल छा। अरे बबुआ, किम दिना भे गेल किया कर टाइम पकड़ के खींच लेलो। हे रे, तो ही न अरे। भगवत करन छे। हे गे, हमर डोरा टूट गेलो रे। टूट गेलो कन्ना गे? आगे my. देखो तो कथी भरले। तोरा धर। सुनो बबुआ। हाँ। अरे देख करके चलना चाहिए, कहाँ किया है नहीं है। कितना सुंदर भगवान के ध्यान में हम थे। अच्छा, यहाँ बैठ के तू की करे छे एते? भिक्षान दिए दैया, भिक्षान दी। की बात छो रे? ई बाबा की बाजे छो? हे, तू के हो करे छो? बबुआ। बेटा, ए बाबा बाबा बाबा। श्राप दे देंगे। शराब ने साबुन देबो नहीं बे सबसे दे कर दे। बड़ा गवार है बुझत की ए बबुआ। का हो बेटा बाबा? हे रे, तमीज ना हो का रे? तमीज न छै बाबा के जे न सुनै छै। बढ़िया से नहीं बोलबी? हाँ बोलो। भिक्षा चाहिए बबुआ, कंदमूल दान चाहिए। भिक्षा ए गे सु। की रे? तू एते चल जेबो ते रूम। हाँ। एक थाली भिक्षा ले के बाबा के दे दे। रुक रुक, आबै छी। हाँ जो। ए बबुआ, की? इनका के रोक ला। हे, रुकल कहै छो की? ए गे रुक जो। है ना? अबे हम नहीं जाओ की। सुनो। हाँ। कुमारी कन्या के हाथ से भिक्षा लेना पाप लिखता है। कुमारी कन्या? हाँ हाँ। ए गे। की रा? गोदना सिंदूर देलर जो धोइल। येर करे तक मत सिंदूर दब हमरा, हैं? जाय नहीं सर। कोन चीज? सठान। सटबा। सट। आरू? अब ने। हैं? अरे सुनो तो। बोलो तो। मारेंगे इतना मार, देख रहा है? की की एकरा की के लो कुमारी? अरे कुमारी कन्या के हाथ से भिक्षा लेना पाप होता है बबुआ। प्रत्येक रोज शादी होय छै गे सुगो। की? चल एते चल ए सिंदूर कर लगले। हे रे। हैं? कोरिए के छोड़े मुंह देखले जाय ना मैं। आगे सुन हन पहले। की? शादियो होते कौन सच करबो ना का? झूठ करबो कोई बोलते रे? हे रे हे रे रे, रुक रुक, कोई नहीं बोलते। झूठ करबो केना होय छै रे? देखें। बोल हां। मरचनिया गाछ उखाड़ के मोर बना लेबे। अच्छा। कदवा झिंगा के लद गठबंधन करी लेबे। हां। बुझला? हाँ। ईटवा पीसी के तोरा सिंदूर दे दे आ गोबर खतका के दोनों पीबी लेबे, जाके पुलवा तरीम करे लागी। कोरिए मुंह ना आइना मुंह देखला छै बियाह करे के। ए बबुआ, मुंह तोरा हम घसतै। हे ठीक रे बस समझना नहीं। अरे सुनो। और भाव मरा गेले सुनो कोन। देखो बबुआ। हाँ बोलो। की कहै लेट छै? होता जाए के बाद दोसर दुआरी ए बाबू। ए गे शादी की? शादी कर ले नकली। हे रे सुनी। सुन हन के शादी तो करे ले। हाँ। हमें शादी तो न करे छे तो हुने घुरा ना। हे रे सुने नी, इ नकली शादी बोल रहे हैं। नकली सुन नी। बक सुनान के नकली हे गे हाथ ना। हटा के की नकली शादी करबे बुझला? हाँ। थोड़ा देर के लिए हमें वोल्टेज बतवा चुनी ने ओढ़ा दिया, एक मुट्ठा अगरबत्ती गाड़ी दिया बुझला? तो मरी गेलै की रो? नकली बात बोल रहे। ई बोक बड़का जी। नहीं बोतबा छके बोक नहीं, बोका मने की होले? ए देखा। हाँ बोलो। अरे भिक्षा मिली या ना मिली तार दरबार में? तोरा बाबा भिक्षा मिलता है गे जो की बाबा के भिक्षा। एक बार कहनी कि कुमारी कन्या के हाथ से अरे भिक्षा नहीं ना लेते चाहिए। हमरा से रे, तब केकरा से लेबो? मलकन। ए बबुआ, ये शादी शुदा ओकरे से लेबो। हाँ, घर की जोन तहार मालकिन बाड़ी हाँ उन्हीं के हाथे भिक्षा लिखता ए बाबू। ए मंत्री, हमरा दोनों हाथों से नहीं। अरे नहीं लेते नहीं है, सुननी। हाँ बाबा आइल छे, हाँ कन के हाथ गोड़ भी देखे छौ। ए बाबा हाथों गोड़ देखे छो? ए टेंग रे टेंगे टेंगे भौजी। ए यहाँ टेंग देखा लेलो छे। तब हाथों गोड़ नहीं है देखते, टेंगो देख ले। अरे राशि फल देखते हैं बबुआ। ओहो राशि फल। हाँ बबुआ। के छे हमार राशि देख ले, एकर फल देख ले। हाय देखो इनका क्या। ए हमरो कौन फल देखिलते? बोले जो नहीं सुने हक तो क्या हो? अरे राशि फल ये कहीं कहल जाला बबुआ। पेट में आवाज दीजिए थोड़ा, पेट में एक पॉइंट। बाबा। हाँ। देखा हमरा के राशि। अलाख निरंजन, खाली हाथे ना देखल जाला ए बबुनी। पेट बोल। खाली हाथ ना। ए दैया, खाली दक्षिणा चाही नो। अरे मंत्री, खाली हाथ नहीं देते भिक्षा, ठीक छे? तब दक्षिणा मतलब पैसा को। तो दही ने। हाँ चाहे बबुआ। ए हो दही बाबा के दही रे, पैसा निकाले छिंगारो कुछ निकाले। हे गे रात में एगो 50 टकिया जेबी में रखले रहिए बुझल। हाँ साला लगे जे पैसा करम जे गो पकड़ लेलको। ए हे बाबा आबो एतऽ आबो। का ढूरत है ए बबुआ? पैसा रखले रहिए, हमरा से नहीं मिले छे। अच्छा। तू ही हाथ डाल के खींच ले। ए, मारेंगे इतना। अरे यहाँ थौके अरे। छे, एक मुट्ठी ले ले। बाबा जो है जबरदस्ती किसी के पैकेट में हाथ नहीं देता है। मैं राजी छे तोरा देत है जे एक मुट्ठी तो ले ले। जुग जुग रह। ए रे पहले पैसा छ तोरा पास? नहीं छे। छ तो दही। ए देख अब ऊपर लाम चेक कर ला छे गे। तो देख ना। ए सुनो। कहे रे 50 टका धरले छे बात। अलाख निरंजन जय। अब देखी ला। देखा बाबा। देखो कहिया हमरा दोनों होते। कौन चीज होते की होता? बेल मिलाप के। ए बबुआ होई होई। कबले होई? कौन चीज मेल होते बाबा? एकरा समय कहिया नहीं मेल होते, बल्ला नहीं हुआ। अरे करजबा में धैर्य रखे बाबू। ठीक है। अलाख निरंजन। तब हरदम अलग निरंजन डाबर ला दस मंजन। हाँ। अब बुढ़ारे गंजन। ओ my God. ए हाँ देख। देखा बाबा। अलाख निरंजन जय हो, गुरु गोरखनाथ की जय हो। ए बबुआ हे न सुनो, इनकर भाग्य रेखा चकाचक बा। हाँ हृदय रेखा ठीक बा। अच्छा। विद्या रेखा बहुत निम्न बा। हाँ लेकिन इनकर भंडार खुला बा। तुम्हें हे गे तोर भंडार खुलले छौ गे? कम रे। आगे झापना सब धान तीज जेतौ गे। हे रे हमर कोन भंडार खुलल छे? कच्चा बाबा भंडार खुलले। अरे तो भंडार जाना छे रे। एकनी कहल जाला मूर्ख चपात ह। हाँ। तनियो ज्ञान नहीं खे। ए हो ज्ञान छे, जखनी पढ़े जा रहे सब स्कूली में हमें 12 में बैठे रहिए, ज्यादा शिक्षा ले लिए। ऐ सुनो, हृदय रेखा उनको कहा जाता है दान पुण्य करने में आगे है। इनकर हृदय बिल्कुल खुला बा। मतलब दान पुण्य करे छे तो। तब दान पुण्य करे छी की तोरे रंग कंजूस छिए रे? ठीके छे तब हे गे। हैं? ए ना सुनो है किछ खा। हे रे ओ की बोले छै ना सुने ने। सुनो, इस बाजा को मत छुओ। बाजा? ये हाँ ये भगवान का बाजा है। ये है सुगो। की रे मंत्री? मर्दबा लागे छौ केकरे खटिया पौआ चोरा लेले छौ। ओ घे कु गाय किन भैंस किन रे खिलैतो के दूधो के गर। अरे मंत्री, कहने का मतलब है बबुआ, ये जो बाजा है दास वैष्णव आदमी बजाता है। ए बोले 10-20 आदमी अब की करबो? 10 20 करके 10 20 ना कर एक कान भी कुछ खराब छौ की? अरे 10 20 आदमी नहीं, जो वैष्णव है, जो मांस मदिरा नहीं खाता पीता है। ए हे बाबा, हमे उ सब नहीं हन खाइ छियै, हमे खाली झोर पियै छियै, बुझलो? ये खाली खाइ छै कतली, छटपट करै छै। हमे खाइ छियै बुआरी, घोलटे पोलटे छै। ए, हम हम हमे तऽ नहि चढ़ि जाइ। हम कतली खाइ छियै। हमे मारबो, मुँहे फंगी देबो, सुन ए हे रे मंत्री। हाँ। एक ए बबुआ, जल्दी खबर करा। अच्छा। हाँ। एक बात कहियो? की? हमरा मन केना न करै छै। आ तुम तोरा मन केना की घुर्रा लागलो मन? ना, घुरे नहीं छौ। आगे कल के लिए मेला कमेटी के छत पे एगो लगा दियो ऊपर में, बुझबे न केलके। हक, तू क्या हो करे छो? मन मत थै छो? ना रा। उल्टी करबा? ना। पैखाना जेबा? ना, उ सब ना। पैखाना कर ले, मंगा बाग। दियो। तब की होलो गे? बतैयो की होला। की? सुन। सुना। कत जोगी अइले रे मंत्री रे, कत जोगी गाइले रे, कत जोगी गाइले रे, ऐसा न सुरतिया कब न देखला। करबा में करहो जोगी हो मोरा संग बिहार बहु, जोगी मोरा संग बिहार बाहु कर जोगी हो मोरा। कोरिया के छोड़ देखो तो। की होलो करे ले हमरा के? जब हम जोगिन का रहिए तो तो भी तुमके नहीं ला। नहीं नहीं नहीं, बतवा बाबा, मतलब करबा में करे हो जोगी मोरा संगे बियाहबा तो बाबा से करबा, हम बगल मरी है। ना ना, हम ना पूछै छियौ, जब हम बाबा लग जा रहिए तो बीच में के अइले? हमे ये साइडो में बाबा के होते तो हमरे नंबर लगा। हाँ, अरे। अलाख निरंजन, ए बबुआ। का हो बेट बाबा? बाबा बोलो। जोगी बैराग के मेहरारू से का काम बा? माया के जाल से ऊ हमने के तो जोगी सन्यासी हो गई जी। शादी शुदा नहीं छे? ना चाहिए। गे सुगो। रे मंत्री। हाँ। अरे, हमरा कुछ गड़बड़ लागै छै। की? कहीं- जोगी बाबा, हकीकत में ई जोगी बाबा के बुझला ने? तोरा लागै न छौ? हाँ, घरे घर जे जाइ छौ भिक्षान दही। हाय बबुआ। वह मांगे वाला के छी ओसरा पे मन दोसरा पे। हेर हेर, सुन सुननी, बाबा जे छौ ना, बाबा के देखी देखी हमरा लागै छै कि हम कहीं एकरा के देखले छी। कहाँ? कहमा? कहाँ देखले, बोल। देखले छियै मलकैनी आयल गो रे। हैं? मलकैनी रे गो। कोई लागे छौ की? नहि लागै छै? के लागे छौ, बोल। हमरा लागै छौ कि मलकैनी के ऊ ऊ कोन चीज के छौ? मलकनी को की सया सारे? नहि रे, पतिदेव, हाँ हाँ रे। ए बाबा, हिला बा। ए। हे रे। तहरा के शर्म नहीं खे काजी? ए रे। की रे? ठीके कहली गे। नच सुगो। के। हाँ, ए गे, तब तोरा के लागलो? हे रे, तऽ हमरा जीजाजी ने लगते ना। तोरा लागलो जीजाजी? ना। हमरा के लगले भतीजा जी। बक, तोरो जीजाजी लागतौ की? ए हो जीजाजी हो। ए, ए, सुनो। ए, अरे। ए, या जीजाजी के उठा के बटा सीधे जरा। या उठेगा सुगो तो क्यों? अरे उठा। उठ उठ, कूद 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 कूद। हटबा। ए हो, फिर सुनो, हम हम्मे के छो बाबा, जेकरो जीजा साली छोटो छोटो छरे पे गोदी चढ़ गेले ये, ओकरा देख चुम्मा लेबो, देख हुमची देलो, तू छोट दे। ए सुनो, जोगी बाबा को बदनाम मत करो। बदनाम करे छे, देखो डरो टूट गेले। आज देखो, ए। जोगी सन्यासी किसी का जीजा नहीं होता। ए जीजाजी, एना किया करै छौ? देखो। हाँ? ए दैया। तो मालकिन के पति, हाँ, से बात करो। तेरा करेंट लागे छै, हम्मे छुए छियै। तोरा शेर झटका लागै छौ। ए गे, तोरो लक्षण। अच्छा नहि लगै छौ। ए कोन चीज ऊ करे छै? एक एक घंटा उना सुना फोर बर हे हंसो त हंसो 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 मतलब ए बबुआ। तोर होश करे न लागे छै हम रहो छै। देखो चल मलकनी कहि देबै तोरा दुलायल छौ। अरे तहार दरबार से हाँ। खाली हाथ लौट के जाए तो पाप लिखी। हमरा पाप के हमरो दरवाजा नहीं हम चुके हम नौकर लिए नौकर सर्वेंट। Who A R you? ए बाबा ऐ सुनाओ हमको क्या काम है? अरे मैं तो रमता जोगी राम, मुझको दुनिया से क्या काम। मैं तो रमता जोगी राम, मुझको दुनिया ए, हाँ बोलो तोरा कोई काम नहीं। क्या काम है? भिक्षा चाहिए, भिक्षा, कंद मूलदान चाहिए बाबू। देखो बाबा हमें दोनों बचपन के नौकर बने घर के, हमारा की कहिए धोखा न खाए छे बुझलो ने। तो जा कह दियो अपन मालकिन से जोगी बाबा आइल बा दरबार ए में। ठीक छै जे मंत्री। हाँ। चल कह देबे। चल तू ये जे बैठो हो बाबा तुरंत कह के आबि रहलियो हम। चल केना के टूटल मोती के हार। अच्छा। केना उजरल के हाँ। दुल्हो सिंगार, ई सब केना भेलो सजनी गे। की रे? हमरे ठकै छै हमर सजनी गे। ए सुन एक आवश्यक सूचना, मिस्टर ललन भारती, आप जहां भी हैं आप जल्द से जल्द अपनी दुकान के पास पहुंचे। मिस्टर ललन भारती, आप जहां भी हैं आप जल्द से जल्द अपनी दुकान के पास पहुंचे। अरे मंत्री गे सुगो मलकिन के बोला। ए मलकन हेलो मलकन हे कहाँ गेलो हे मलकान अछान बकान पूरी पकान। हे रे कत्ता बड़ नाम छै रे। तब की हमरा लगे छै फेर सुतलो हत। ओकरो से कहीं कुतिया कुत्ती तू ही कहीं। मलकन मलकन हाँ प्रणाम। खुश रहो। प्रणाम मलकन। खुश रहो। सुतल रखी मलकन। नहीं तो सिपाही मलकन क्या हमारे सपना सच हो गए? हाँ मलकन तोर सपना बिल्कुल सही छो बुझलो ने। तोर सपना एकदम हो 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 कर रहलो है। हाँ मलकन ए, सपना सच है मैं समझ गई, लेकिन ये हो हो क्या होता है? मतलब बिल्कुल सही छो, पूरे महल में गूंजै छो, ओकरे कहै छै हो हो ओ, सच में जोगी बाबा है। ए मलकन जोगी बाबा ने एला छो। तो ओ जोगी के रूप में जाने छो तो के छो? कौन है? तोहर पति देव। ए बी तुम नहीं जानती हो, देखो हमारे मलकन। स्वामी जी राजा महाराजा है। देखो मलकन राजा होता है ओकरा कोई बेचारा के दुख विपद पड़ गेले बुझलो ने, सब दिन होत न एक समान। या तो जबान छोड़ की 17 गो पिन मार ही ले लो, ले लो पुदीना ले लो क्या पुदीना। बात है पुदीना भैया के हंस। हे हे या जा बजा बंद करो ये ढोलक बोल। हे रे लतारी आगू मारे छा। या तो जबान छो काल वृद्धावस्था में हो जबो, वैसे ही बेचारा राजा रे कोई दुख पर ले फकीर बने। ठीक है चलो मैं चल के देखती हूँ। ठीक है चल चलो चल गए सुख। आए जल्दी से चल बाहे मालकन, आए सिंगर बजबे हे चलवा, आए चला दिस चला हे मालकन सिंगारबा आ जाबे की। अलाखिरी रंजन जय हो बाबा गुरु गोरखनाथ की जय हो। भिक्षान दिए दैया तहारा दरबार में कंद मूलदान हमरा के मिली गुदरी चाहिए दैया। क्यों नहीं बाबा? प्रणाम बाबा। आयुष्मान भव, सदा सुहागवती बनल रह ए दैया। बाबा जब भगवान की कृपा होला तो साधु महात्मा दरबार में आवेले। बाबा बोल दैया। मैं आपको जरूर दान दूंगी बाबा, क्योंकि मैं नित्य दिन पहले ना सुना करके पूजा पाठ करके किसी साधु संत को मैं भिक्षा दे करके उसके बाद ही खाना खाती हूँ। ए दैया, दान करे के चाहिए। दान भगवान के डायरी में लिखल जाला, वह मिली जब समय आई तो। ए दैया, ले आवा कंदमूल दान। ठीक है बाबा। देख लो मलकान, चैन तोरो रंग सेम टू सेम, हमें कच्चा तोरे रंग आंखें, तोरे रंग ठोर है, तोरे रंग मोछ है। नहीं मोछ नहीं। ठीक है, तुम दोनों जाओ। चला बगे मलकनी कम होइए न गेले, चल। देख ले कता सुन स्केल का तुम दोनों तब जाओ। चलो दोनों पुलवा भवा लगेबे। हाँ चल, ऐसा डिस्टर्ब होता तो यहाँ रहबे तो। ए सुनो, भिक्षा की थाली में क्या? ठीक है। ठीक है जाओ। अलाय निरंजन, ले आओ दैया। बाबा का कहे के बाद? ऐसी आपको कौन सी विपद पड़ गई थी जो इतनी कम उम्र में आप जोगी महात्मा बन गए? जय हो वा गुरु गोरखनाथ। कहल जाला राजा दुखिया प्रजा दुखिया, साधु के घर दुख दूना। और कहे कबीर सुनो भाई साधु, एको घर नहीं सुना। संसार तो दुखाले बा ए बबुनी, जब दुख ही खेपे के बाद भगवान के शरण में चल जा, गुरु महाराज से दीक्षा लेके भगवान के भजन कर, यहे में भलाई बा। ले आवा भिक्षा, ले आवा ए दैया। ठीक है, अभी मैं आपके लिए भिक्षा लेके आती हूँ। हेलो सुखमानिया में मोरी नजार लागी, सुखमानिया में मोरी नजार लागे, नजर लागी हो नजर लागी, नजर लागी हो नजर लागी, सुखमानिया में मोरी नजर लागी। ए ये लीजिए बाबा। अगल बगल दृष्टि न डोले, अगल अगल बगल दृष्टि न डोले, बिंदु पकड़ ले सुखमनिया में, बिंदु पकड़ ले सुखमनिया में, सुखमानिया में मोरी नजर लागी। अलाख निरंजन की जय हो, जय हो बाबा गुरु गोरखनाथ। आहो याजुदीन हालिया बात बाबा हो, आहो कंदमूल दन में तलिया बा। आती बल छमिनिया आ कंदमूला तनमाना बाब के, अहुलिया बामलिया बाहो बाबा कंदमूल दाना में होगी। अब दिया बत देवर दहिया कंदर मूल। हाय देख ए दैया, दाने के हाथ कबो रुकेला ना। एकर मतलब बताहर हृदय ठीक नहीं खे। अगर विचार बा देवे के कंदमूल दान तो खुशी मन से बाबा के दान क के दरबार से विदाई कर। बाबा, मैं आपसे कुछ बातें पूछना चाहती हूँ। हेलो, काहे? बाबा, अगर कोनो बात के शंका बा तो पूछ। मैं आपको यही पूछने के लिए चाहती हूँ, आपका घर कहाँ है और क्या नाम है आपका बाबा? आते हम हरे के घारा बना दइया, आ गोरखपुर नागरी आर हला गहले, आ नाम लागले रे बीमाल रे, अवना बैरागन के जे। ए गोरखपुर नगरी घर पर आता है दैया, विमल बैराग नाम हो। दा लेट मत करो। ठीक है बाबा। बाबा, हमें माफ कीजिएगा, क्योंकि मैं इसलिए भिक्षा आपको नहीं दी क्योंकि आप ही के जैसे हमारे भी स्वामी जी हैं। सुनो, भगवान दया से तहार प्रतिदिन एक कोनो राजा महाराजा हुई, हमने तो जोगी बैराग हो जा। नहीं बाबा, हमारे स्वामी जी राजा ही हैं। सचमुच में राजा हो।